बकरियो छै। केबाड़ बन्द कऽ दै छियै। एहिमे पानि मिला देलियै, दऽ दै छियै। कनिया, हे कनिया। हाँ बाबू। ल दूध ल आ देख लह। हाँ, बराबर बँटल यऽ। ई नहि कहियक जे बाबूजी अहाँ बेसी लऽ लै छियै आ हमरा कम दै छियै। ल, आब चाह बनाबह। दूध तऽ अजीब जकाँ लगै छै। पहिले बुढ़बा दूध दै छलै, दुहै छलै तऽ लगै ओहिना लगै गाढ़ पिठार सनक, फेनायल तेनायल। आब तऽ लगै छै जेनाकि दकचा दकची नहि धो कऽ दऽ जाइ छै, तेना बुझाइ छै। देखिए तऽ अखनी देखियौ, देखियौ, बुढ़बा मनसाके दूध जे नहि दैके मोन छै तऽ नहि दौ हमरा। आँय, एहि धोन धान लऽ कऽ जे हमरा दऽ जाइए, एकरे हम चाय पीबै? मर्दाबाके राखि दै छियै, देखैबे कहबै। मर्दाबा हमर बात नहि विश्वास करैत रहै छै। चढ़ा कऽ उठि कऽ देख लै छियै। कनिया, हे कनिया। हाँ बाबू। आ चाय बनि गेला? हाँ, बनि गेलै। हाँ, तऽ कनि दऽ ने। बैठिन, बैठिन, दै छी। लेथिन। आइ उजरे चाय बनेलियै हन बाबू। हे, ई तऽ दूध छ। हैं, तऽ दूध हम कथी, हमरा तऽ अपने दूध जे होइ छै आधा तोरा दै छियै, आधा रखै छियै। दूध पियऽके हेतै तऽ हम नहि घरमे पी लेतियै? देखथिन बाबू। हाँ। लाल एक रत्ती में चाहे पत्ती ने नहीं पड़ले। हाँ। हाँ। आदि अथी चीनी सब चीज देल छै, पी कऽ तऽ देखथिन। तऽ चाह थोड़े भेलै हैं? तऽ दूधे छिकै ने, पी कऽ तऽ देखथिन ने, ताहि दुआरे देलियनि पियै लए, पीथिन। की चाहै छै बुझि तऽ नहि गेलै। अच्छा, ठीक ठीक छै। हँ, आहा, औटलाहा खा बेसी मिठगर छै ने? हँ, खूब मिठगर छै बाबू। हँ। ई कहथिन जे हिनकरा दूध दैके अगर मोन नहि छनि तऽ नहि देथिन। आँय, ई 4 दिन 5 दिनसँ हम देख रहल छियनि, अजीबे ढंग आ रंग दूधके छै। धरती पर के दै छै, तुरते सोखि लै छै। आँय, आ फिक्का फिक्का एकदमसँ लगै छै जेना है। दूध कऽ दकचा दकची कि नहि। एकटा चीज धऽ तू दै हमरा छै। कह तऽ। आँय? तू कह की चाहै छह? ऐं, जे दुहि कऽ अनै छियै ताहिमे सँ आधा हम अपने रखै छी, आधा तोरा दै छियह। गायके सेवा तऽ नहि करै छह तू कहियो, खाली पानि पियबै छह। तऽ पानि जे पियेबह गायके बेसी तऽ दूध पातर हेबे करतै ने। ऐं, तऽ भुस्सी कहियो खियेलहक? हरियरी कहियो खियेलहक? सोझे किया नहि कहै छथिन जे मालो जाल के आब तू सेवा कर हो? तऽ आँय? जेहने बिया रोपबह गाछ तेहने हेतै ने। गायके सेवा करहक, कनि हरियरी सब खियबहक, देखहक दूध किया नहि हेतै, एकदमसँ गढ़गर दूध हेतै। हैं? ठीक छनि बाबू। हाँ। आइ दिनसँ ने हम मालके खिबैयो लए जेबै, हाँ। पानिओ पिएबै, गोबरो उठेबै आ घासो काटि कऽ आनबै। हँ। लेकिन नीक दूध हमरा देथिन। अरे भाइ, जँ भूसा खियबहक, हरियरी खियबहक तऽ दूध एक नम्बर देबे करतै। हैं, आ ताहिके लेल हमरा पर शक नहि करह जे हम दूधमे किछु कऽ दै छियै। हम सीधे दुहि कऽ अनै छियै आ तोरा दै छियै आधा आधा हम रखै छियै। ये कहथिन बाबू, एहन दूध पीला से कोनो शरीर आब में की फायदा? करबै आब, थैनमे से ओहने निकलै छै, ताहिमे हमर कोन गलती? अच्छा ठीक छनि, हम जाइ छियनि सानी लगा दै लए। हँ, कनि सानी नीक जकाँ लगा दिहऽ। ठीक छनि। जा, बुझि तऽ नहि गेलै पुतोहिया, हमरा लगैए शक भऽ गेलैए। अच्छा, 2-4 दिन आओर एहिना दै छियै, तकरा बाद कि सोचल जेतै। हँ, दूध खाइए, सेवा करता नहीं है, आ मेवा खेता। ये सेवा करब हम तऽ मेवा हम ने खायब। हूँ। खा खा खा, फोन लगा देलियो सानी, खा खा ले, सब खा ले। हे खा ले, नीक नीक दूध दिया, बुझलो, मिठगर दूध दिया, गढ़गर। ओहि दुआरे आइ खिचड़ियो मिला देलियै हन, हरियरियो मिला देलियै हन। ठीक ने? खा बाबू, हमर मनगर से खा। जाइ छियै एते बादसँ ने हरियरी काटि कऽ लऽ आबै छी, जे खैतै से खैतै, नहि तऽ मिला देबै। आ एते जाइ छी खिचड़ियो फेर बड़का दै लए। खैतै हन, पानि देबै, घास भूसा देबै, तब ने दूधो अगर हेतै आ दूध गढ़गरो हेतै। खाउ खाउ, जाइ छियै आब। नीक दूध खेता। तऽ काका पानी मिलाबै है दूध में? जाइ छियै भौजी के कहै लए। भौजी, ये भौजी। हाँ बौआ, बहुत दिन के बाद एली। बैठ बैठ बैठ। गोर लगै छी। खुश रहो, खुश रहो बाबा। कहली, हाँ। बुढ़वा जे गाय दूहै है, हाँ, तऽ अहें के दूध दै है कि कतौ उठौना उठौना लगबे है? नहीं। तऽ कहै छलखिन कि जे केनिये दूध होइ छै। हाँ। तऽ केनिये दूध होइ छै तऽ बुढ़वा पहिले अपने खाइ छलखिन, तब एक दिन मंगलियै तऽ आब आधा बाँटि कऽ हमरा दै छथिन, आधा अपने रखै छथिन। तऽ कहलखिन कि दूध दूध जे दऽ जाइ छलखिन तब गायके खेनाइ पिनाइ नहि होइ छलै, तऽ नीक दूधो नहि होइ छलै। तऽ बुढ़वा कहलखिन कि जे घास भूसा देबहो, खिचड़ी तिचड़ी, तब ने नीक दूध हेतै। तऽ ओहि दिनसँ एक अढ़ैयाके अथी टोकनाके गहूँम एते रखने छी, तकरा दरड़ि कऽ खिचड़ी दऽ आबै छी, एक एक बहुत जनेर काटि कऽ दै छी। अरे गाय कहीं नीक दूध नहि दै आँय? देसी गाय है आ ओहो बियेला क्या महीना भऽ गेलै, ओ तऽ एक नंबर के खाँटी दूध दै है आके गाय ई। तऽ तऽ ई की बूढ़वा के हम बाजै छी? देखलहुँ हन हम अपना आँखि से कि ओ जे दूध दुहि के लाबै है तऽ ओ अपना ला नीक दूध निकालि लै है पूरा आ अहाँ वाला दूध में पानी फेट दै है, तें दुआरे अहाँके दूध पानि छुछुर लगै है, फीका फीका लगै है। देखियौ, ई की बाजै छी बौआ? हम एकदम सही बाजि रहल छी। आइए हम देखलियनि अखने अपना आँखि से। कतऽ ई? ओ घर में, बुढ़वा अपना वाला घर में। यानी पानी मिलबे तऽ दूध में ओ अपना ला दूध निकाल कऽ आ तब हमरा वाला हाँ, मिला अहाँ दै। वाला में पानी मिला के तब दै है कनि बराबर कऽ के। ओ हो हो हो, ई बुढ़वा मुनसा तऽ दूगो बर्तन में लऽ कऽ हमरा लग अबै छै। कनिया, ई तू ले आ ई हम लै छी, कियाकि दुनू दूध देखै छी एके रंग हमे। ए, ओ अपना ला पहिले निकालि लै है, अच्छा, तब लऽ के आबै है। आइ आबऽ दियौ बुढ़वा मुनसा के आ ठीक, सब हम दूध ओकरा ढोकसेबै हम। ठीक, हम जाइ छी, इहे बात बैठले आयल छली। बौआ। कहे नहि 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 बैठब। देखी, अरे टुनकी वाला बुढ़वा, ते कहियै जे गाय भैंस के दूध कहूँ एते पानि सुर्रा लगले रे? कोनो दोगला गाय छियै? हैं, जर्सी गाय के तऽ दूध खाइते नीक लगै छै। आइ आ बढ़न छटौना, तकर बाद तोरा हम बतबै छी टुनकी बारे। कनिया, ल ल ल, दूध ल। हँ। आइ जे छै ने सानी तानी जे देलहक, हाँ, तऽ आइ कने दूध जे छै से नीक भेल हँ ल। हँ। हाँ। आ कने अहाँ दूध आदि तादि लेकिन दऽ कऽ हाँ। एक रत्ती चाय जे छै से बढ़िआँसँ बना दे। बुढ़वा में तू हमरा कथी समझै छी? तू हमरा कथी समझै छी बहु पोता रे? आइ रे बा। हाँ? सब दिन के एक तरह खेलौनिया छी रे। ऐ तोर दूध खेलौनिया छी टुनकी वाला रे। अरे हाँ? दूध कोइ थोड़े फेकै छै। आँय? नहीं नहीं, दूध तोरा ठोठुम ठोठाम तोरा घा क के दै छौ। आ टुनकी बात है ने, हम जे एक अढ़िया के ओकरा खिचड़ी क के दै छियै, हाँ। एक बोझ के हम जनेर काटि के आनै छियै, आ त गाय के दूध एहन रहै छै रे। देखी त देख, देखी मोरी मचरा, देखी देखी दूध छै रे बहु पोता, उ दूध छै मिनटो टिकलो दूध। है। जते दूध छै जे ठामे छै, आ जते पानि छलै सुखि गेलै, सुखि गेलै। तू हमरा बोल सिखबै, तू हमरा बोल सिखबै छी रे? हे, तऽ जहिने दूध गाय देतै तहिने ने देबह। आँय? तोहर की मतलब छौ? अच्छा। आँय? हमर की मतलब छै? आ तू जे ढारि के घर में धो अयलहिन पियै ले, घटस्सा मारे ले बुढ़ारी में, आँ, उ गाय के दूध नहीं छियै, उ भैंसी के दूध छियै। आ ई गाय के दूध छियै जे पानिसुर्रा लागै छै। आँ, पानिसुर्रा कथी पियै? चल आइए बड़ा पोता के। अपने बुझि गेलै कि बुझ गेल। अरे बाप, अरे बाप, अरे बाप, अरे से दिन के चोर दिन धराइ छै बहु पोता रे। हाँ, तोरा नहीं दै के दूध रहो हमरा तऽ नहीं दीते रे। हाँ, आ तू हमरा पानि उठौना धर। लेकिन हम पानि नहि मिलैया। उठौना के खातिर तू हमरा कमे सानी लगबेला, कुट्टी काटे। हम पानि नहि मिलेलिया, हम पानि नहि मिलेलिया। के बड़ा कथी छै, कथी छै? पी पी एकरा पी, बहु पता पी। हाँ, पानि नहि दै छियै कनिया, हम तोरा खाय लए दै छियै कनिया रे। एक सेर का जे दूध अखन हम खरीद के खेबै ना रे, पारा भऽ जेबै पारा, रिक्शा में नहीं हटबै बहु पोता। आ तोहर एक सेर का दूध हम ओहि दिनसँ पियै छी कि देह हमर ओहिना गेल का अथी भऽ गेल हन हड्डी। हाँ, सच बता, सच बता टुनकी वाला, जे तू पानि फेट के हमरा दै छै कि नहि दै छै? बता सच। नहि, अरे बाप, अरे बस। बता बहु पता। हाँ। बता, किया दही, किया दही तू हमरा पानि फेट कऽ? तोर बेटा पुतौह नहीं चल जाओ आय आर को छलियो रे टुनकी वाला? बता, बता ने रे टुनकी वाला। गलती भऽ गेलै। गलती भऽ गेलै रे। तोहर बूढ़ जे भेले तू, तोहर मुँह मुँह आ हमर मुँह कथी खपटा चमड़ी के नहीं छियै? आ तोहर कथी चमड़ी के छियौ? हाँ? बक, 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 दिन हमरा दौड़ पर नहीं। बक, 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 टुनकी वाला, भाग हमरा अंगना से। बरहन झटौना तहिने बज्जर खसौना रे। अइहे तू हमरा अंगना में चाय पियले, हम बढ़नी से झट ससुर छी तऽ किछु बहु पोता रे। ई देख तऽ, ई पानि लऽ लऽ कऽ हमरा दऽ दऽ जाइ छलै, तें कहियै ई दूध केहनो नहि लगै छै ने चाय केहनो लगै छै। हँ, आ तर से कनिया ले ने, ले ने। ओ तऽ देखियौ मंगला बौआ राज खोललकै तें ने, नहि तऽ कहियो ई बहु पोता के हम चाल पकड़ती टुनकी बे तहिने रे।